बच्चा चोरी करै छै। चल थाना थाना लऽ जाइके बच्चा के तऽ हम आदत छोड़ा देबौ तोरा। चीनी चापाती चोरी छै, बच्चा चोर छी। हम सुनै छलियै हमरा घर में, हमरा गाँव में खुद चोरी, हमरा गाँव में चोरी बच्चा। डर इतना लगता है हमको, समझ में नहीं आता है जो केने जा। साला पूरा लगता है गांव में जगजगार हो गया है इस टाइप से, लेकिन कोई बात नहीं। अरे घुस गए हैं गांव में ना, तो किसी न किसी तरह टारगेट लाइए के जाएंगे। ये हम अपना चलवा को बोले, चट्टा तू चल मेरे साथ, तो ये चट्टा भाग गया डर के मारे और हम भागे भागे इधर आए। कोई बात नहीं। अरे वो बगल वाला गांव में ना हल्ला हो गया, लेकिन ये गांव में जो है ना, ये गांव में अभी बुझा रहा है शांत है। कोई बात नहीं, कोई बात नहीं, जाते जाते हैं मोहल्ला सब में और घूमेंगे, कोई ना कोई बच्चा तो हाथ लगेगा ही। खाली हाथ अगर हम गए तो हमारा जो बॉस है साला हमको जिंदा जला देगा, जिंदा जला देगा। क्या करें, पेट का सवाल है। कर खोल लेते हैं इधर, नहीं तो लोग को शक होगा हमरा ऊपर, है ना। इसको रखने दो। अब गांव में घुस गए हैं, किधरों न किधरों तो मुझे। ओ हो हो। लो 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 लो, मेरे बाबू, मेरे बच्चा, लो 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 लो, खाओ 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 खाओ, मम्मी है हम, खाओ खाओ खाओ, आओ आओ मेरे बेटा। अच्छा कोई नहीं है, कोई नहीं है, लगता है मेरा काम बन गया, बन गया। बा बा सनिचरी, हम तो बॉस खुश हो जाएगा, खुश हो जाएगा। निकल ले, निकल। गेलियै बाप रे बाप, 150 रुपैआ लए तते तगादा करै छी, तते तगादा करै छी जेना हम गाँव छोड़ि के चलल जाइ छी। जा के छी? आय आय के छी अहाँ? दैबा रे दैबा, तऽ विचित्रे लगै छै। है आइये अहाँ कहियो मनुष्य देखलियै ने ई की? ना, मनुख तऽ देखने छियै, लेकिन अहाँ विचित्रे ढंग के मनुख लगै छी, ताहि दुआरे। हाँ हाँ, हम राक्षस लागै छी, हम भूत प्रेत लगै छी की? ये ई बच्चा ककर छी? आ आँय? ई बच्चा, बच्चा हमर छी, हम की कर छी? ना, ई बच्चा अहाँके नहि लगैया। तऽ जँ अहाँके बच्चा ये तऽ ई बच्चा लोल किया बीच के अबै छै? तऽ काने काने मुँह कयने छी गे। अरे कुरकुरा खाय लए कोने छलै, कीन देलियै, देखै नहि छियै अहाँ ये? आइये? केना बात करै छी अहाँ ये? हैं? लेकिन अहाँके पहिरावा ओढ़ावा दोसर छी, बच्चा के पहिरावा ओढ़ावा से तऽ नहि लगै छै कि अहाँके धिया पुता ये। अहाँके जेकर धिया पुता माय रहैत बाप नेता पोटा वाला रहैत। अच्छा। कारी झुझुर रहैत ई तऽ गोल। हमरा नेटा पोटा लटकल छै ये ए जे हमरा धिया पुता के रहतै? हमरे बच्चा छी। देखू, एहन बात नहि छै। अखन जे छै बच्चा चोर बहुत निकलल छी, बुझली? आ बात की छै से अहाँ बाजू। ई बच्चा अहाँके नहि ने या? हे, हमरे बच्चा छियै गे, एना की ले बजै छै गे? ना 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 ना, जँ अहाँके बच्चा है तऽ ई बच्चा कोने किया छै, मुँह केला टेढ़ केने छी से कहू। आगे दूध पिए ला कोने छै गे के दोकान के सामान खाए ला कोने छै? देखै छी खरीद देलियै तऽ हन। दोकान के सामान तऽ हाथे में छै, तैयो बच्चा के देखै छी ठुनकै छै गे गे, जाइ छियै ओने गे, बैठ के कतौ एकरा ओहन नहि होइ खिला छै, देबै। ओहन नहि होइ छै। है, चल तू है, गाँव में। है, चल। फेर कहि रहल छी, हमरा चल, चल, गाल में चल, काला लागि गेलौ। चल। हाँ। यदि तोहर बच्चा छौ ना तऽ तो चल गाँव में, 10 गो लोग कहि देलकौ कि तोहर बच्चा छौ तऽ तू लऽ के चलि जइहे। हमरा दाल में किछु काला लगैया आ हुना बच्चा चोर के हल्ला बहुत भेल छै। चल गे गे गे, हमरे बच्चा कहै छै। छियौ हम ना, किया चल। गाँव में जेबो गे? चल ना तू, ना केना जेबही? गे, ये ना केना चल जेबो गे? जरूर बच्चे चोर छी, हम नहीं बुझि गे गेलियै। गे गे, ई हमर धिया पुता छै हाँ गे। चल चल। गे छोड़ दे तोहर गे। देखियौ तऽ कतेक अथी भेलै हन, नहि मिलै हमरा। सुनत की की सुनू? की सुनू मतलब, अखन जखन घर जाइ छियनि तऽ घर पर ही रहै नहि छथिन। आँय, एम्हर कहै छियै तऽ की कहै छै एम्हर घर पर चलि जाइ छेबे छलियै हम छथिन। घर पर केना नहि छलियै? घर पर हम घर पर छलखिन, हम गेल छलियै तऽ कहाँ छथिन घर पर? गेला झूठ बाजै। चौक पर छलियै हम आ चौक पर आब घर जा रहल छियै। तऽ हरदम चौके चौराहा दुनिया जहान रहै छथिन। हम एगो औरत भऽ कऽ हिनका कोन कोन चौक पर खिहार नहि फिरियन से पहिले कहत तऽ हिनका अपना मनमे विचार होइ छनि कि चौक नहि होइ पर छनि? किया एको रत्ती। खोजबै अहाँ से पहिले बोलू। पाइ लेने छथिन तऽ पाइ आब खोजबनि ने हिनका। पाइ रखने छियै ने? हाँ। तऽ पैसा है तऽ अहाँ घर पर अपने पहुँचा देब। कहिया? पैसा देथिन। आइ 6 महीना साल भरि से एतबे नटंकी करै छथिन। अरे। शाममे जाइ छियनि तऽ नहि छै घर पर, भिनसरमे जाइ छै तऽ कहै छियनि काकीके तऽ की कहै छथिन जे हमरा हम नहि जानै छी, अपन जे लेने यऽ तकरा कहियौ। बजै छी एते धड़फड़ा आँय? स्थिर से बाजू ना। हमर स्थिर से लड़का केना बाजू से कहत पहिले। अरे साल हमरा भरि सब से- कुछ के दिक्कत यऽ, ई नहि बुझै छथिन। साल भरि से हमर लड़का जे बाहर गेलै अभी तऽ पाइ नहि भेजलकै हन, जखने भेजतै तखने अहाँके दऽ देब। तऽ एहिमे हल्ला कोन बात भेलै? तऽ हल्ला के बात नहि भेलै, हमरा दिक्कत होइ छै तऽ हम नहि कहबै। अरे आँय? बुझलहुँ दिक्कत होइ, लेकिन पैसा हमरा तऽ घर में मालिक जखन हिनका घर में खाना नहि बनैत रहै ने तखन पैसा हम देलियै, अरे अखन हमरा घर में की दिक्कत यऽ से लोक के हम कते खोल कऽ कहियै से ई पहिले बात हम कहू तऽ। बुझलहुँ अहाँके, सब बात आँय? बुझलहुँ, अहाँके जाय जाय बजनाइ, लेकिन हम जे कहि रहल छी हमरा तऽ अहाँ बुझबे नहि करै छी, अपने फाइ फाइ बजै छी ताहिसँ हेतै? तऽ के हम बुझबै? आँय? हमरा जरूरत छै ने। अरे बुझलहुँ जरूरत है, आँय? लेकिन हमर लड़का ककरो से लइयो दैयो के सुनो तऽ ककरो से लइयो दैयो का हमर पाइ दऽ दऽ। मतलब कर्जा लऽ कऽ फेर कर्जा से दैयै? तऽ कर्जा लऽ कऽ कर्जा नहि सठेथिन, एहनो तकर कऽ मतलब भेलै? की जे हमर एतऽ हमर आँय? पाइ लऽ कऽ ऐश मौज करथिन। बेगर आ मतलब हम बात की कहै छै भिखमंगनी बिलटनी बनल रहियै। आँय? पैसा जखने एलै हमर लड़का भेजलकै, हम तुरंत अहाँके मुँह पर मारि देब, एहिमे कहै सुनैके अच्छा, जरूरते नहि है। हमरा मुँह पर मारि देथिन। मांगै छियनि तऽ शरम लाज लगै छनि, कहै छथिन किया बाजै छी किया कहै छी, आ मुँह पर मारथिन। हम कर्जा उठैयै दोसरसँ, लेकिन ई की कहै छै कर्जा नहि लेथिन आ हमरा नहि पाइ देथिन। अहाँ एते भाई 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 केला बजै छी अहाँ? भाई भाई केना नहि बाजब? चलऽ, बाजब नहि, हम फेर जब मुँह गै- पर कंट्रोल करो से उल्टे चोरी उल्टे सीना चोरी नहि काल करो से जब काल गछि रहल छी पैसा फेर अहाँके दऽ रहल छी, पैसा केला दे देला बजै? रहल छी कर। हैं? एगो इएह एहन छथिन तऽ एगो छथिन बेईमान आदमी। का गाना बुझलखिन ना? टाइ, टाइ, हैं? टाइ, टाइ ओ, करऽ लगै टाइ, छी। टाइ, लै बेर मे नहि, ए, टाइ, लै टाइ हम बेर मे करी, टाइ, अखन टाइ। टाइ, टाइ हम करै छियै, हैं? झूठो के बेर मतलब अखन हम छी, टाइ, टाइ काला करै भरि रहल छियै। छी। कल्ला भरि रहल छी। तऽ नहि जब किया? पैसा हेतै, हमर लड़का भेज- पाइ दिअ चुपचाप से कहि दै छी, आ शाम मे हमरा पैसा चाही। अरे बहुते के देखलियै हम गाँव में, अहाँ एहन औरत नहि देखलियै, बुझलियै? हमहूँ बहुते जे कर्जा रास्ता खोलि पेरा के टोकि देलियै, देखलियै। रास्ता पेरा ककरो बेइज्जत करे लगी। जे चाटे बेर में क्यों न जानल के दै बेर चाटे में बेर में। भरि गामक लोक जानै छै। सूद जानलियै जे ना? जखन लेबै जोड़ि के, सूद जखन तखन लोक के लेबै जेबै जोड़ि कहै लए, हे ओ। बड़ा बाबू जे हमरा सूद जोड़ि के देलकै, नहि नहि कहै लए, आ चुपे लै चाप राखि कला लेबै में- अहाँके। अच्छा, आ लै कला में लै जे कला जेबी में? में धेने रहियै से बिसरि गेलियै? नहि, नहि, फ्री में दऽ देलियै आँय? हमरा। से फ्री में कहू ने, देलियै। आइ के नाम नहि बाजल कुटे नहि, धरे नहि। छी। हँ, छिछोरा आदमी जे रहै छै, छिछोरे ओ छिछोरा आवाज अहाँ बोलै अपने छै। छी। अपना बह रास्ता के पर- दिअ गे, ओहिमे एटीएम धऽ देबै, एटीएम लऽ कऽ रास्ता धऽ पर देबै, जहाँ बुझलियै? चली तहाँ जे टोकि देलक, जहाँ चली तहाँ टोकि देलक। एको रत्ती ई नहि देलक कहाँ जा रहल है, हमरा नहि जा मन रहल है, खराब यऽ। कोन काम से आ पाइ जाए है। मांगै छियै, जे आब हम हॉस्पिटल डॉक्टर से देखायब। अरे हॉस्पिटल आ से डॉक्टर नहि जाओ। पाइ लऽ कऽ जाओ ना। दैया हमरा। पैसा हमरा हेतै, पैसा अहाँ हमरा घर नहि पहुँचा पाइ देब। देबै तऽ बजर खस पड़तौ, बजर खसबाबू। अहीं के हरानी बजर गिरत। आगि लागि जेतौ, नहि तऽ हमरा के पाइ गिरत? दे। घर बेच, घरारी बेच, ए, अपने आप के ए, ए। बिक, लेकिन हमरा पैसा चाही, पैसा, हमरा बीस पैसा हजार नहि रुपया हम लऽ। घर घरारी बेच ली, हैं? बेची अहाँ बुझै छियै। 20,000 हैं? रुपया ले हम एक घर रुपया घरारी छै, बेच ली। एक रुपया बड़ा ककरो से हाथी। मांगि लियौ गाम में, जे गाबिन ककरा भऽ के गेल। दुनिया में दै छै, ए, हैं? एना नहि ने बाजू, चुप रहो ने, पैसा हेतै, पैसा पहुँचा देब ने। क्या झूठो बात के अहाँ है? रास्ता पर हमरा दे लाज लगैया तऽ पाइ हमर दऽ दिअ। अरे लाज की लगतै, कर हँ, देबै ला, तऽ नहि मुखिया तो। के सरपंच के बैठा, दो, जाओ, मुखिया बैठाओ, बैठा जाओ, के जे करे के जे उखाड़े के उखाड़ ले, जाओ, नहीं, जाओ। मुँह से कुछ उखाड़ नहीं। लेब, खा- कुछ वाला बात टेंशन है। ए बुआ रे, सुन सुन सुन। कथी भेलै तहन? होतै की, हमरा तऽ टेंशन बढ़ि गेलो हन, बुझलही? कथी के टेंशन हो गेलो? अरे टेंशन हक में छ खाली। वएह दुआरे तऽ हम गाँवमे जाइ छियै प्रचार करे आ सबके सैंते सम्हारे ला, बुझलही? तोरा मालूम है कि हमरो एगो बच्चा है। हाँ। आ तोरा तऽ अभी शायद बियाह शादी हमरा नहि भेलो। भतीजा सब है। भतीजा हो, इएह बात तें दुआरे कहै छियौ। तऽ बतावा ना। सहार घाट में सुनलियै हन कि बच्चा चोरी तोरी भेलै हन। सहार घाट में? हाँ, अपन गाँव कोन दूर है? हैं? वह तऽ आओ दिल्ली पंजाब में हम सुने छल कि बच्चा चोरी के हल्ला है। हाँ, तऽ ओन्नी से जे है ना आब अपना बिहारो में आबि गेलै हन, बुझलही? माने अपना बिहार दरभंगा सब में चलि एलै ने? सब जगह। तें दुआरे कहै छियौ बुआ कि कनी साइड बच्चा के कनी गाड़ी उड़ी आबे। हाँ, से तऽ आबिते जाइते रहै रे, हमहूँ टेंशने में छियै। अरे वएह हमरा जाइ छियै टेंशन हो घर गेलै पर हो, कि कनिया के कहबै कि हरदम जे है साथ रह, हमर बच्चा तऽ खेलू कूदू लए चलि जाइ है आ तोहर भतिजा के सुनै छियै हमर कोचिंग ट्यूशन जाइ हो। हाँ, कोचिंग सब जाइ है, कोचिंग हाँ, पकड़ैनो तऽ छियै। वएह जो आ सम्हारि के कहिए कि रखे ला, हमरा बुझलियै? तऽ टेंशन बढ़ि गेलै हो, हम तऽ पहिले छोड़बो ला ने, आब तऽ साथ में जाय पड़तै हमरा। साथ रखी हाँ। पड़तौ, नहि तऽ सुनै छियै एहन एहन वेशभूषा में आबै जेना हम तू छी तेना तेना रहै है। माने नॉर्मल में आबै है। हम देखलियै हन तऽ नहि सुनै छियै कि जेना तेना रहै है, लेकिन अगर कोई एना मिलो अनजान टाइप के कि नहि चिन्है छी। हाँ, जेकरा गाँव माने गाँव में के है नहीं ओकरा हम पकड़बै। पकड़िए के नहि, मतलब प्रूफ त्रूफ मांगे, ओना तऽ नॉर्मलो आदमी रहै है, हाँ। अगर प्रूफ नहि दऽ पेलो तब शक करिए कि इएह। तब ओकरा पकड़बै लोक सब ले जेबै। हाँ, हाँ। अरे हो, ई तऽ वएह तऽ- दुआरे हम चेताबै ला हम तऽ दौड़ले पहिले हाँ, तऽ अपना पूरा घर जाइ छियै। हमरा तऽ हाँ तऽ पूरा गाँव में कहि देबू, नहीं तऽ आ सब तहू कहि दिहे, जा बुझलिही? छियै भौजी के कहि देबै हम जे भतीजा सबके स्कूल हम अपने जेबै छोड़े ला। जो- टेंशन मत जल्दी जो, हम ठीक वएह- है, वएह ठीक है, टेंशन में जा रहल भैया, छी। बच्चा चोर सब घूमै छै, आब हमरा बुझायल कि बच्चे चोर छै। छोड़ ना गे, ये छोड़ ना गे। कहाँ? ई कहाँ पकड़ने के लऽ जाइ छियै? चिन्है छी अहाँ एकरा? से तऽ नहि चिन्है छियै, तऽ दोसर गाँव के लऽ जाइ एकटा बात कहियौ अहाँ, हाँ कि ई बच्चा कर लगै छै आ हाँ, ई तऽ गे गे तोहर बच्चा तोरे बहुते का अलग लग है ई लड़का तऽ एकर नहि बुझाइया नहि ने बुझाइ छै ना। आ ई बच्चा कानै छलैया ई बच्चा कानै छलैया बुझली जोड़िया सुहा देलकै हाँ की जा देखियौ अखनो कानै छै ने हाँ कानै ये छै तो सब ऐसे है। करे छी सही बात बोल ना। बच्चा आ कानै एकर छै। पहिरावा और हवा रंग रूप देखियौ हमरा बुझाइया कि बच्चा चोर छी ई तऽ नटिनिया है ई बच्चा ओ झोरो है देखै छियै ई गे ई बच्चा हमरे बच्चा छियै गे कालिया। गे छोड़ ना गे सुनू ना कहू ना। ई बच्चा कने छै करेजा अथी होइए केकर बच्चा छी नहि छी की जाने गेली करेजा फटैया एकर लऽ के जाउ गाँव में ताकि ककरो है। होतै तऽ चिन्हो जेतै सबके बजेने आउ जाउ नहीं गे ई हमर बच्चा छियै गे गे हमर गे गे हमर बच्चा छियै गे गे तोहर हमर बच्चा छियै गे ए तोहर गे बच्चा हमर बच्चा जाउ, छियै तोहर गे। बच्चा नहि, तोहर बच्चा गे नहि। हमर बच्चा छियै जाउ बजेने आउ सबके गे तू ठीक नहि करै छी ना गे, हमर तो तऽ बच्चा बड़ छियै नीक करै गे। छै हमर शक ने खराब नहि जा सकै छै बुझली आबे दे ओय ओ हमर सुनू तऽ इम्हर आउ इम्हर आउ सबके बजाबै छी रुक ना चल ना तू गे चल छोड़ ना गे चल ना तू चल ना गे गे छोड़ ना। तोरा एहन बहुत चोर चोरनी घूम रहल छै आँय लोक सामान के चोरी करै छलै आब तो धिया पुता के चोरी करै छै काल होके ककरो साय के चोरा के लऽ जेबही एतै रुक गे छोड़ ना गे। एतै रुक हम छोड़ तऽ देबे करबो खाली लोक के पहुँचे दे लोक के आबे दे कतऽ रहि गेली बोम गे पोता से छोड़ नीचा ना गे गे हमर बच्चा लाना गे तोहर बच्चा जनमेने छै टांग उठा के गे धोचे जन्म आइ गे तोहर बच्चा छै गे तोहर बच्चा रहती तऽ अखन तक ले तू मुड़ी मुड़ी पटक के मरि गेल रहते गे धोछिया कतऽ चलि गेल सुनी आइ उठ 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 ना तू कहि रहल छियै इम्हर आ छोड़ऽ वाला नहि छियै छोड़ ना गे चल चल गाँवे में चल छी चल गे चल तू गे गाँवे छोड़ में ना गे भाई बाकट नी गे ए, तोरे गे, भाई के छोड़ ना तरकारी गे। बना के खा देबो ना साई के गे। ठीक हो ना भाई के ठीक हो ना गे, घर के ठीक हो ना छोड़। घरारी के गे धो हाँ, छो बजबे गे तऽ- बजबे तो बजबे बजबे चोरनी गे हम बजबे चोरी तू। ने छे गे कहलियौ ना गे हाँ। गे हम गांव में भली मान चैन तो मच पर के माय राम छे चल ना तू चल आई गाँवे में पता चलतो तोरा चल ई सबके आगि लागल रहै छै बाप रे, सबटा जुनू। खेत के उजाड़ि पुजाड़ि दै छै काकिए। की भेल बौआ यौ ये बच्चा चोर पकड़े ले ये बच्चा चोर बच्चा कतऽ यौ अपना गांव में अपना गाँव अरे में ललिया काकी नहीं है हाँ तो वह पकड़लकै अच्छा बच्चा के बाप रे। पकड़लकै हन हाँ पता नहीं केकर बा हम तो ककर सबके- बच्चा छलै से हमहूँ नहीं जाने छियै वो खाली हल्ला करे ला हम सबके बतावे जाइ छियै हम अच्छा मतलब बजाबै लए सबके जाइ हाँ। छियै ओ पकड़ के रखने हैं पकड़ के रखने हाँ, छै बाप रे मत पूछो बच्चा बहुत सुंदर है यौ, अपने अकर अपने गांव के हल्ला- हमरा लग रहा है सुन ना बच्चा चोर के बहुत हल्ला छै बुझलियै ओकरा पकड़ के खूब के बढ़िया से अरे थूर बच्चा देबै चोर नीचे तो हम सुनने छले दिल्ली पंजाब में हाँ। मगर अपना बिहारो में चले अयलै, अपनो गांव में आब चलि अयलै अपना गाम में की ने औतै से पहिले कहू आब हैं? अपन अपन बच्चा सबके सम्हार के रखे पड़तै हम सब तऽ यौ कतौ छोड़ दै छलै धिया पुता के रोड पर रहै छलै खेले धूपे से पहिले कहू आब लोक छोड़तै ओहे कालू कालुओ भैया हमरा कहलकै छल तऽ हम देखियौ। अपन भतीजा सबके हम जे स्कूल जे भेजने छियै तऽ हाँ। जाइ छियै साथे आब नाम लिखल देखियौ। छै तऽ बाप रे एहन जुलुम से तऽ हमहूँ सब बच्चा के स्कूल से जाइ छियै तऽ अनै छियै बुझलियै हाँ तऽ आ पूरा फेर गाँव जाइ छियै पहुँचाबै हम पूरा छियै। गाँव में अथी बोलबै ला आ चलू बच्चा चोर पकड़ के हाँ रखले तऽ हम तऽ की कहै छियै जेबे हाँ। करब चलू हमहूँ आबै छी हाँ तऽ हम जाइ छी लोक सबके बजाबे हाँ, ना तऽ ठीक छै बजेने हाँ, आउ आ बुझलियै सोच देबै ओकरा पकड़ के रखबै ना थूर देबै कि साँप जकाँ हाँ। मुँह के थूर देबै ठीक जे है एहन काकी, हम कामे जाइ नहि छी। करतै कहियो देखिए खेत तरह कैसे ए कालू हाँ काका की बाप रे बाप की भाई उसका हाल की भेलै अरे एगो जे है से अहाँके बच्चा चोर मिललै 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 आ बच्चो छीन के अपना घर पर हम रखने छियै बच्चा साथमे छलै हाँ बच्चा साथ में भाग जाइ छलै आ देखक इएह हम गाँव भरि गाँव ढिढोरा पीट रहल छै कि बच्चा चोर भऽ रहल है तो पकड़ा गेल है लाली रखने है पकड़ के कहाँ लाली भौजी रखने है हाँ पकड़ के रखने है हम बच्चा के गेल छलियै रखै लए कोई कहलक, दोसर कोई के नहीं ना पकड़ ले हाँ दोसर के पकड़ लेबै बच्चा के देखे कौने छलै जे ओकरा बच्चा तऽ नहि किनती के ओ मतलब गोदी में बच्चा रखने गोदी में लऽ के भागल जाइ छलै हाँ लाली पकड़लकै ओकरा आ पकड़लकै तऽ ओकरा झिकने लऽ के जाइ छलै तऽ हम हाँ। देखल रास्तामे रोकलियै के तऽ मुँहो कान नहि मिलै छलै आ बच्चा कहलन जेबो नहि करै छलै आ अच्छा। कहने छलै बच्चा तब लाली कहै बच्चा के लऽ के चलू घर पर एकरा पकड़ने आबै कतऽ रखने हो कनि हम देखबै केहन बच्चा चोर होइ है बच्चा के हम अपना घर पर रखलियै अब जकर बच्चा बच्चा लऽ आयल है तू बच्चा हम छीन लेलियै आ लाली पकड़ने है चोर चोरनी के चोरनी के चोरनी है कि भाई सुंघनिया है नाक तक सुंघा के केना ने केना जे है से बच्चा सबके उठा ले है बाप रे। गाँव घर में। अपना गाँव में पकड़लक हँ हाँ हाँ रोड पर भागल जाइ छलै अथी जंगले जंगले तऽ रोड से नीचा में छलै ए जे चला ना कनि हाथ सफाई करबा देखबै आ ई नहि कि दोसर कोई के पकड़ लेने हो जाए ए तोरी के ओकरा तऽ भेषे बुझा नटिन के भेष पकड़ने है टिक्का चंदन केने छलै सौंसे मुँह कान में हाँ। झोरा रखने और कभी सुंघे वाला लकड़ी रखने हाँ। सुंघा रहे बच्चा सबके लऽ के जे है से चलो- भागि जाइ चलो तऽ कनि चलो हम आबै छै कनि खेत तरफ से की जाने गेलियै ये छोड़ ना आँय? गे छोड़ तऽ देबे करबौ पहिने गाँव वाला के आबे दही ने छोड़ देबौ तोहर बच्चा छौ ने गे जे बच्चा यदि तोहर रहिती तऽ अखन तक ले तू तड़प के मरि गेल रहिते। बाप रे बाप, इएह छियै? ए अहाँ लोग के बजा के नहीं ले लिया। अरे लोग के गेलै फुचका सबके बजबै ले, बुझलियै? हमरो कहला ना उखड़ल जाइया कि हम ई मंगरौनी होइ छी, भागल जाइ छै केना केना। ओकरा साँप लगा मुँह के थुरि दियौ बढ़िया की से। कहै छै? गे अनका बच्चा पर दया नहि छौ तोरा? नहि से पहिले कहता। एकरा तऽ पाइ चाही, पाइ पाइ एकर लै सबके छै, धंधा छै, पाइ। बच्चा के चोरा के लऽ जेतै तऽ पाइ भेटतै। गे गे इंसानियत बिसर गेल छै गे, मनुष्य मार छै कि नहि अथी छै सब दोसर? गर्दन ए, के लऽ चाय पुतै कतऽ के भऽ गेलै, छै? सबटा निकलि कतऽ के जेतै। छै गे? एहन होइ छै। हमरे बच्चा चोर देह हाथ के सोच कऽ देबे, दिमाग के खराब करे। हाँ, एना हाँ, ए, गरुआ, कतऽ रहि गेलै वहाँ पता ये तो? भौजी हमरा तऽ अखनी कहलक हन, अखनी कहलक असगरे हन। के टलने छी, असगर टलने छी। कोशिश करै छी आँय? एहने होइए बच्चा चोर। बोल, बच्चा चोर छै ने? ये भौजी ओना नहि ना आधार तोरा कार्ड पास पूछलियै? ए आधार कार्ड के अकेले तऽ हमें कहा हम सात खानदान के हम ब्यौरा ले लेलियै। एले कालू एले। ए काका तू तऽ ना एकरा लग आधार कार्ड छै ना पैन कार्ड छै, कोनो डॉक्यूमेंट नहि छै। नहि पहिला कोनो। बात, दोसर बात हाँ। ई एकर खामोशी बता रहल छी कि उ बच्चा एकर नहि छै, ई बच्चा चोर छै। नहीं सही में चोर है ई। ए कहिया से चोरी कर छी? रुक ना, रुक ना। आ, एकरा बाजलियौ ने सारा कहिया बात। से बोल। हमरा छोड़ दिअ अहाँ सब, सही में हम बच्चा चोर छी। बाप रे बाप। आब देखलियै कि भौजी नहि? बाप रे आप बाप। सब लेट नहीं करो, थाना ला चलू। ए, हम गोर पहले का 10 डंडा दियो आ करखा चुना के लगाओ तब बताओ, लग लगा थाना। हमरो घर में ए, बच्चा। कालू हां, एकरा करखा चुना लगाओ। देखियो कानून के अपना हाथ में ले ली, एकरा लगे ओते चलो। हाँ, पिटा नहीं दिया, पिटा नहीं दिया। अपना लेडीजो है, अपना नहीं कुछ करियो। आ बच्चा बच्चा के कर बच्चा हमरा पास रखने छी आ बच्चा जिनका जो लऽ जेतै हमरा पहिले एकरा हवाले करू तब जकर बच्चा छी पता लगा जेतै। चल बच्चा के लऽ दिमाग के ठंडा पुलिस नहीं, नहीं, लगतै ना, लागे छै गोर गोर मार हक दे, बच्चा मार के लऽ जाइ छै हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै, तोहर जिंदगी बर्बाद होइ छै। आ जकर बच्चा नहीं मारा ना काका, नहीं मारा। दया नहि चलो ना दया नहि थाने में तो आप पुलिस।